हमरो अपन नगरी। ए दा दा ए, बाप रे बाप, बकरी वाली सब तऽ कनको चैन नहि रहै दै है। ए के छा खेती में गे? बाप रे बा, ई साग तोड़े वाली सब के एको रत्ती लाज शरम होय है? आय गे, के छे गे? ई सबटा हमर खेती के धांग धांग के नाश कऽ देलक। एते महगा गहूम हम केली खेत में आ सबटा गे साग वाली। बाप रे बा, एको रत्ती लाज शरम नहीं लगे है कन। तोरी बे, ई तऽ हमरे खेत में साग तोड़े है कन। आइ रुक तोरा, आइ हम तोरा पकड़ लेलियै। रुक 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 रुक, धा लेलियै, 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 धा लेलियै। रे बुढ़ी बछड़ा, रे छोड़ ला रे। रे भोगला। आइ नहि छोड़बो हम तोरा, रे आइ नहि बुढ़ी छोड़बो। बछड़ा, रे छोड़ रे। रे हमरा धा लेलियै। रे छोड़ रे भोगला, रे छोड़ रे। रे बुढ़ी बछड़ा के छै रे? रे जोन कट्टा। के छियै? हमरे खेत में तू साग तोड़े छा, कहै छै के छियै? रे भोगला, बोमला, मैया गे मैया। हमरा भरभर पाँच के पकड़ैया ई टुनकी वाला। तो हमरा खेती में साग किया तोड़े छली गे? तोरा से हम जुर्माना लेबो। हमर बाबू कहलकै छल कि केकरो तू पकड़िया ना खेत में तो जुर्माना दे। चल 12 रुपया निकाल, 12 रुपया निकाल। 12 रुपया के मैया। 12 रुपया ला, 12 रुपया जुर्माना लेबो। गे, 12 गे, रुपया छोड़, छोड़, दी। नहीं गई, ई भरा तू। चल रुक ना, रुक। सुन ना गे बतबै बुढ़िया। छी एकरा हम। की बतबै छै? 12 रुपया 12 मांगै छै रुपया जुर्माना जुर्माना। ला। देबी 12 रुपया। एकरा समझे उमझे न न अबै छै। 12 रुपया जुर्माना। 12 रुपया। हाँ, 12 रुपया, 12 रुपया जल्दी। ठीक छौ, ठीक छौ, ठीक छौ, तोरा 12 रुपया जुर्माना देबौ। आइ गे, गे कथी के 12 रुपया जुर्माना देबी तू गे? महंगे। हैं? इमरा ये 12 रुपया उ बकले लहा छै। हाँ से आ तऽ हे, लग सुन न, बकबता छिते छै आ लगै छै पढ़लो लिखलो से नहि तऽ छै। ओनाही लगै छै बकलो लोग जकाँ। हाँ। लोग के नुकसान कोई कऽ दै छै हाँ। तऽ 12,000 मंगै छै। ओ तऽ ठीके कहै छै। 12,000 मंगै छै। हाँ। आ ई कहै छै 12 गो रुपैआ छै। तऽ 12 रुपया मंगै छलै। सुन न। हाँ। हम ओकरा केना दै छियै 12 रुपया से हम बुझबै। हाँ। तो जो हाँ। आ की करू हमर बथुआ तोड़ मन लगा के, ठीक हाँ, छौ? हाँ। हम अबै छी, ठीक छौ? ठीक छै। हाँ, एते रहिए, हम अबै छी। हाँ, कने देर में अबै छियै। ला ला। 12 रुपया। हाँ, 12 रुपया दे ना। तोरा 12 रुपया नहीं, तोरा 24 रुपया देबौ। साइड में चल ना। 24 गो रुपया देबी? हाँ, चल ना, चल। 24 गो रुपया देबी। केनी जाइ तोरा छी गे? पाइ देबौ एतै। कतौ? सुन ना। हाँ। एतै बैस ना। एतऽ बैसबी? आगे बैस के कथी करबी? पाइ देबौ तोरा। हाँ, बैस पाइ, के। हाँ। अरे तो तू हमरा से बियाह करबै? हाँ, हम तोरा से बियाह करबो। हाँ। हाँ। सच्चो? सच्ची, अखने हम तोरा देखा दै छियौ। ई की करै छै? कपड़ा खोलै छियै। कपड़ा किया खोलै छै? अरे एगो फिल्म में देखलियै, एगो के बियाह होइ छलै ना, तेनाहिते कपड़ा खोलै छलै, बुझली? तू खोल। रे रे, बियाह में कपड़ा नहीं खोलै छै रे। तऽ? कपड़ा किया खोलै छै तू? तऽ कथी करिए? तू खोल ना, तू खोल ना कपड़ा, तू खोल ना। खोल ना। खोल ना एकर। चोटी के बांधि दै छ? हम अपने ठे बांधि लै छियै। बड़ नीक लगै छै। कतऽ मेला से खरीद के लायल छै ई? हाँ। हाँ। हम्म। ठीक छौ, अब बियाह शुरू होबे के चाही। हाँ, शुरू कर ना, शुरू कर ना जल्दी। तो जल्दी। पीछे घूम ना। पीछे घूमिए? पीछे घूमबे तऽ ने बियाह होतै। तऽ फेर हम अपन बियाह केना देखबै पीछे घूमबै? अच्छा ठीक छौ, आगे से कह दै छियौ। एना कर। एना हम कथी ला करिए? रे बियाह होइ छै तऽ लावा लोग छिड़ियाबै छै ना। लावा? हाँ। हाँ हाँ, लावा छिड़ियाबै है कम सही में। सब चीज बुझै छै तैयो अंटी नहि जाइ छै। तऽ लावा कहाँ है? तू हाथ एना कऽ के हाँ। आ राख, आँख बंद केने रह, आ तकरा बाद एहिमे हम लावा रखबौ, तकर बाद तू छिड़ियैये। ई तऽ हमरा सुन ना, लावा नहि तऽ ई फूल धऽ दी एहिमे। फूल रख दियौ? हाँ। ठीक छौ। धर, जल्दी जल्दी धर ना, नहीं तो सारा हमर बाबू चले तऽ हमर बियाहो नहि हो जाए। आँख बंद कऽ ले, आँख बंद कऽ ले। तोरा मंत्र पढ़ाबै छौ? तू ही पढ़। इदम मंगलम भगवान विष्णु आबै छौ? नहीं, हमरा नहीं आबे है। अच्छा, बियाह के गीत गो। कौन वाला? कोन वाला गीत गो ना। जल्दी लावा छिड़ियाई ना। रुके ना तऽ लाबा छिड़ियाबै छियौ। तू हमरा माथामे सिन्दूर रखबे मांगमे, हमरा हमर घर वाला तू हो जेबे। आबके बाद पैर पसार, पैर पसार। ओहिके बाद हम हाँ हाँ, पैर पसार, नीक जगह पसार। ओहिके बाद हम सोहाग रात मनेबे नहि दे। अच्छा, एक एकटा बात कह। हाँ। तू सोहाग रात मनेबे हमरा संगे कि हम मनबौ? तू हमरा संगे मनौता, हम तोरा संगे ती। कते नीक छै रे, तू हमरा एते मानै छै ना। हमहूँ न तोरा से बड़ प्रेम करै छियौ। तो जल्दी कर न, जल्दी कर न, लाबा कते देर से रखने छै, हाथ हमर दुखाय है, जल्दी छिड़ियो न लाबा। हाँ। हाँ। कहलियौ कि हम मंत्र पढ़ऽ जाइ छियौ। हाँ। ठीक छौ? आ तू एतै से सुनैत रहिए। हाँ। ठीक छौ? ठीक। आ तू पढ़ न। बोली ना तब ना पढ़बै। हम उम्हर से पढ़ै छियौ, सुनी है की? ठीक हो। ठीक छौ, एतै रह। जल्दी कर, हमर बियाह होते, हमर सुहाग रात मनेबै, हम सुहाग रात मनेबै, हमर बियाह होते, हमर बियाह होते, ई हमर बियाह होते। कहाँ गेली गे? जल्दी कर ना, लाबा छिड़ियो ना, लेट भऽ रहल है। बाप रे, कहाँ चल गेली गे? गे बता के कहाँ धो देली? बता के एहन जगह रखेली या कि अब दोबारा नहीं एतौ एतऽ। कहाँ धो देली बता के? छोड़ ना। आँय? उ ललिया के दिमाग लागल छलैया, हम अपन दिमाग लगेलियै या ओकरा कतौ एडजस्ट कऽ वाह, ई देलियै। ललिया बड़ तेज छै हमर। चल चल से ठीक बथुआ छै, तोर। हाँ तो तोर तोर बथुआ। या क्या छा गया मोगिया साहब, या हमरा सरसा खेत में से निकाल लगे, या क्या छा गे, क्या बेला दिया सब गे। आ हीरो बा, हमरा खेत में ई मोगिया सब घुसल है। आय धान लियो, धान लियो, धान लियो, धान लियो। ए, छोड़ ना। धान लियो क्या, धान लियो? छोड़ ले। धान लियो। छोड़ ले, छोड़े छी केना छोड़े छी, छोड़े छी केना छोड़े छी? क्या छोड़ कथी भेलौ रे? तो क्या छा? हम क्या छी? हाँ? ये हमरे खेत में तू संग तोड़ै छ आ कहै छी क्या छ? छोड़ ले। क्या हमरा माय के पकड़ने छ तू? क्या धान ले लियो गे? रे, आ हम छोड़ ले, छोड़े वाला छोड़ ले, नहीं छोड़ ले। छियौ। माय के छोड़ो ना। छोड़, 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 छोड़ो ना। नहीं नहीं, छोड़। एकदम नहीं छोड़ सकै छियौ हम। ई बुझाइ छै केहन ठीक धान के की करबा हो? घरवा नाम है, ढोरबा जकरा एक बेर धो लै छियै ओकरा हम छोड़ै नहि छोड़ ना, छियै। धान के की करबा हो? हाँ, छोड़। अरे, नहीं छोड़बै हम एको। केना नहीं छोड़ू? मार, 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 छोड़। के वही ना छोड़बै गे। अरे, बाजार पर पहिले हमरा दंड चाही, कथी के दंड चाही? जुर्माना चाही। जुर्माना हमरा लेबही? के तोरा माय के छोड़बो ये। नहि तऽ हम धेने रहबौ। छोड़ हाथ। दंड धेने रहबौ, जुर्माना। धेने रहबौ। दंड जुर्माना ले। हाँ। दंड ले, जुर्माना दै छियौ, दंड दंड ले, दंड। राठौर जी, सागो छिटा दे। हुनका नहीं चला, नहीं तो फायदा हटा के बचे रहे बुढ़वा कहेंगे ना, मुंह में मोटका मुरई जका घेंट पर से तोड़ देबो। मना लेने हम नहीं छोड़बौ। कते लेबै दंड? 500 रुपया ला। 500 रुपया। हाँ। 500 रुपया ला। दादा सुनू ना, चलू ना त- हाँ? चलू ना एने। इधर? हाँ। गे तू बैंक जमा रुपया भजावे ले, इधर चल, एतऽ ना, एतऽ 500 रुपया। एतऽ? हाँ। कहीं ना अकेले में देबो। 500 रुपया सुनू ला। ना। हाँ। ओनी चलू ना। चलू चलू। चलू हियाँ पर साइड में, हियाँ पर अहाँके हम दंड दै छी, जुर्माना दै छी। चलू। हियाँ, हियाँ। जो बुढ़वा, मैं तो हमर 16 बेर के तोरा दंड जुर्माना देता। अहाँके घर में परिवार उवार नहीं है? अहाँ जे एना करै छियै दोसरा पर? परिवार रहते तऽ हम बेकहल नहीं थी, चोर में बौऐती कि हमहूँ कमल ओढ़ के सुति रहती खटिया पर। आय नहीं है परिवार? कहाँ से एतै? आ कहिया मरि गेल परिवार? आ भगला के जे है, जखने हमर नया जिंदगी के शुरुआत करे के समय एलै ने, हाँ, कनिया हमरा छोड़ के दुनिया से चलि गेल। नहीं कानू, नहीं कानू। बुझली? नहीं कानू। बियाह करबै? आँय? बियाह करबै? बियाह अबै उमर में हमरा से के करत? ए एकटा कनिया के कऽ के लेलियै, हाँ, ओकरा साथे सोहाग दिन मनेलियै, बेचारी मरि गेलै। अच्छा, सोहाग दिन मनेलियै? हाँ। आ लोक सब जे है सोहाग राति मनबै, हम कहलियै हाँ। सोहाग दिन मनेबै। दिने में मरि गेलै उ? आ उ मरि गेलै बेचारी। आ, तहिया से मसोमात नहीं तऽ घुमि रहली हन, कोनो फाटल पुरान के आशा नहीं भेट रहल हन। ए, अहाँ तऽ अहाँ बुझियौ कि आब भेट गेल। आँय? भेट गेल आब। भेट गेल? हाँ। केहन बात अहाँ बाजि रहल छी, के हमरा से करतै बियाह ये? ए, भेट गेल आब अहाँके। भेट बुझलियै? गेल? हाँ। कहू ना, कहू ना, के छथुन? हम छियै। अहाँ छी हमरा खातिर? बाप रे बा, हमरा जिंदगी में तऽ फेर जे है अहाँ हमरा उजाला ला देलियै। आ गेलै ना? हाँ। तऽ आ कहैत रहियै कि दंड लेबै, जुर्माना लेबै, 500 लेबै। हटाउ ना। आ सुनू जब ना, ई बात सुनू ना। भऽ गेलै तऽ 1500 के के पूछै है? के पूछै? हैं? ई तऽ? तऽ 50 लाख के संपत्ति भेट गेल हमरा। हाँ, आ सुनू ना, ई कहू लाउ ना। ना, ई लाउ ना। हैं? ई लाउ ना ई। ई केना दऽ दू? आ एना कऽ के लाबा नहि छिड़िएबै? ओ लाबा। लाबा छिड़िएबै? हाँ। ई तऽ बियाह में होइ है। होइ ना? ई विध होइ है। तऽ ई ई लिया, ई लिया। लाउ, लाउ, लाउ। आ ई ई हटाउ ना, देखियौ। एकरा। अरे, हमरा पहिले देख लियौ शकल के। नहि, रे, बाल सब न पाकल है, लेकिन केस हमर कारिये है। ऐसे पता लग रहले हन कि हमर जुआनी अखन तक बचल है। लाउ, लाउ। बुझली? लाउ, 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 हाथ लाउ, हाथ लाउ। एना एना करू। बनू, बनू, बनू। एना करू। आ ये हाथ बन के लाबा छिड़ियबै है। बनू, बनू। आ, बनू। नहि देखले छियै लाबा छिड़ियात केकरो? आँय? नहि देखले छियै केकरो लाबा छिड़ियात? देखने रहियै, लेकिन ओहि समय में हाथ नहीं बनैत ए रहे। लबका युग आ गेलै या। हाँ, हो सकै है। नहीं, आधा बेस में बियाह होय तऽ अहिना हाथ बान्हि के लोक लाबा छिड़ियबैत होतै, नहीं? नहि नहि, का युग अइलै हन। बुझलियै? अहाँ ने आँख बंद के करू तऽ हम ने मंत्र पढ़ब, बुझलियै? हाँ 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 मंत्र पढ़ब आर, बुझलियै? हाँ। आ गोरो के बान्हऽ के पड़तै। गोरो के बान्हबै? हाँ। बुझियौ। हाँ, लाउ, तब गोर केना? लाउ ने, दुनू गोर लाउ ने, दुनू गोर। गोरो? हाँ, गोर एना करू ने, दुनू गोर। बुझियौ। एना ई करू। कोन विध भेलै ये? लाउ ने। लो। ओ गोर लाउ ने। लो। हे। अहाँके जेना हे? मन होइ है तेना आँ? काका बान्हू। हाँ, आ हम ना ओने जाइ छी, बुझलियै? हाँ? मंत्र पढ़बै की हम, बुझलियै? हाँ हाँ आ जेना जेना हम मंत्र पढ़बै ने, तेना तेना आइ हमरा अहाँ? मन के मनोरथ बुझाइ है हे, पूरा भऽ अहाँके जायत। घरे जेबै तऽ सब की कहतै कि कोन कनिया ले एलै ने? के की कहते? ओहिना लोक जड़ि मरि जेतै, बुझली? हाँ, ठीक आँय? कहै छी। ई अपना जिंदगी के हम ओहिना जे व्यर्थ में जाय दू? हाँ, देखियौ, ठीक छी, अहाँ नीक आदमी छी। हम चाहे छी जब तक जिंदगी हमर जिंदा है तब तक हंस खेल के खेलाइत रही। तऽ अहाँके बुझली? मोछ कते नीक लगैया, बड नीक मोछ लगैया। लोक ई जुल्फी बड नीक लगैया। आ सुन ना, सुन ना, अरे तोरी के, अरे तोरी के, बड नीक देखियौ। लगे। सुन ना, सुन ना। सलमान खान नहीं तो बाल हमर है का। हाँ, बड नीक लागैया। आ सुन ना। जल्दी हम पढ़ू ओने ना मंत्र। हम ओने जाइ छी, बुझलियै? वहाँ पर से मंत्र हम पढ़ब ना। वहाँ से पढ़बै? हाँ, आ जेना जेना हम पढ़बै, ओना ओना अहाँ बोलब, बुझलियै? आँख के बंद कर लू, आँख के बंद कर लू ना। ओ ठीक ठीक, जाओ जाओ जाओ। अब चलो, मंत्र पढ़ै छी हम। जाओ, ढोराईपुर जाओ। के ढोरबा सबसे बड़ा कमीना, ढोराईपुर के ढोरबा सबसे बड़ा कमीना। ओ ई कोन मंत्र भेलै ये? ढोराईपुर के ढोरबा सबसे बड़ा कमीना। हाँ, आगा पढ़ियौ। की पढ़ू? मंत्र पढ़े लायक छोड़ी तऽ तब ने मंत्र पढ़ब। आ जाओ सरबा, ई मौगी मर्दबा केना बनि गेलै? के बजै छै ने? तू के बजै छ रे? अरे, तू बतेला रे, हम छी कहबै का खानदान के। तऽ हमहूँ कोनो आरी गारी खानदान के छी? हमहूँ बड़का खानदान के छी। केकरा खानदान के छै रे? हमरा सब बड़का के हौ खानदान में रे? हमरा से बढ़ के के खानदान में है रे? बतेला कि ना बतेला, तू केकर बेटा छ रे? तू केकर बेटा छ रे? आय? तू केकर बेटा छ? हमर बाप मरि गेल। हमर बाप अभी तक जिंदे है। आय रे, की नाम हौ? रे, हम ढोराईपुर के ढोरबा के बेटा छी। आय रे बा, ये अपना गाड़ी लागि गेल। अरे, तू ढोराईपुर के ढोरमा के बेटा छ? हम खुद ढोरमा बाजि रहल छियौ। ढोरबा बाजि रहल छी यौ? हाँ। बाबू तू? अरे बेटा, तू मंगला रे। बाबू तू हो? हाँ रे बाबुआ, हम छियौ रे। ए, बाबू। आय? बाबू। अरे, तोरा हम जे भेजलियौ गहूम के ओगरबाही करे ला, तऽ तू एक घंटा से की कहै छला तक बाद में रे? की कहै छ बाबू? हाँ। एगो छौरी कहलक कि हम बियाह करबो तोरा से, बुझलो? आ पकड़ के लऽ आयल, हाथ गोर बान्हि देलक, कहलक कि लाबा छिड़िएबो, हाथ दुनू एना कर आ एना कऽ के फूल दऽ देलक। अभी तक लाबा छिड़ियाबै छी, छौरी घुमि के नहि आयल हन। आहि रे बाप रे, इएह बात तऽ हमरा संगे भऽ गेल रे बौआ। हमहूँ यही ने एकटा मौगीके धऽ लेलियै आ ओहो हमरा साइडमे कहलकै, चलू जुर्माना दै छी, जते क्षति भेल हन तेते। आ से हमरो हाथ पैर बान्हि देलक हन आ तखनी से हम लाबा छिड़िया रहली हन। ना लावा हाथ में, ना ना लावा हाथ में है, ना उ मौगी हाथ में है। बाबू, आय, तू तो समझदार छला, हम ना बुड़बक निकलि गेलियै, तू केना फंसि गेल? अरे की कहियो बौआ रे, चीजे ओहन है जे केकरो मन दौड़ जाइ है, बुझलही? हम कहलियै जे तोरा माय के जे है महसूस कम नहीं होतौ, ताहि दुआरे हम बात केलियै आ देखी हाथ पैर बान्हि कऽ चलि गेलै। देख लेलियै औ सब्सक्राइबर बाबू, हमर बेटा एहि उमरमे एहन कर्म केलकै से यारी पर लटकल है, आ हम एहि उमरमे एहन कर्म केली से धूर पर लटकल छी। आ जँ अहाँ सब एहन कर्म करब तऽ जिनगीसँ लटकि जायब, बुझलहुँ? ताहि दुआरे एहन फेरीमे नहि पड़ब। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।